तऽ हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार जे स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। आइ किछु स्पेशल नहि अइ, आइ एगो कविता लिखलहुँ एखन हम बैसल बैसल सोचलियै जे अहाँ सबके सामने एनाहिते प्रस्तुत कऽ दी। एहि कविता सुनियौ। कविताके नाम छै कि बेटा हमर किछु नहि कहलकै, मतलब बेटा हमर किछु नहि बजलै। छै जे शुरू होइ छै कहानी, कनि हम ट्विस्ट बता दै छी। कहानी शुरू होइ छै जेना एगो मायके बियाहके बाद अपन बेटाके प्रति फीलिंग्स, से हम शेयर करै छी अपन शब्दमे। आ जँ हमरा कविता पढ़ऽमे कनिको दिक्कत भेल तऽ कनि माफ कऽ देब, कियाकि पहिने लिखबे केलियै। मुँहो हमर बड़ा गजब लागि रहल अइ, गर्मी छै। सुनियौ कि कविता शुरू करै छी। कविताके शुरूके पंक्ति हम लिखलहुँ हेँ कि आँचरके नीचाँ नुका कऽ रखलहुँ, आँचरके नीचाँ नुका कऽ रखलहुँ, ई जगसँ ओकरा छुपा कऽ रखलहुँ, हमर ओ राज दुलारा अछि, अपन मनके बुझा कऽ रखलहुँ। बड्ड बढ़िआँ चलैत छल सभटा, सभ गोटे सङ्गे छलहुँ घरारीपर। बड्ड बढ़िआँ चलैत छल सभटा, सभ गोटे सङ्गे छलहुँ घरारीपर, घरमे बड़का फूट पड़ल, घरमे बड़का फूट पड़ल, ध्यान जहन गेल नारीपर। घरमे बड़का फूट पड़ल, ध्यान जहन गेल नारीपर। शुरू शुरूमे बड्ड सुन्दर छल, शुरू शुरूमे बड्ड सुन्दर छल, गुलाब फूलसँ भरल हमर अङ्गना यौ। फेर पता नहि भऽ गेलै की, फेर पता नहि भऽ गेलै, हमर बेटा भऽ गेल कनिएके सजना यौ। फेरसँ सुनियौ। शुरू शुरूमे बड़ सुन्दर छल, गुलाब फूल सनक हमर अङ्गना यौ, फेर पता नहि भऽ गेलै कि हमर बेटा भऽ गेल कनिएके सजना यौ। 3 महीना जँ बीतऽ लगलै, ई लाइन सुनियौ कि 3 महीना जँ बीतऽ लगलै, कनिया धीरे धीरे लगली साँप बनऽ, हम की रहबै माय बेटाके, बेटे लागल बाप बनऽ। हम कहलियै हरो लोक की कहतौ, हम कहलियै हरो लोक की कहतौ, कनियाके चालि लागै छौ खराप। एतबेमे कनिया घरसँ निकलली आ देबऽ लगली शराप। आब कनि इंग्लिशके लाइन सेहो जोड़ि दैए। अगला लाइन छै कि बेटा कहलक, "What the shit is this, moms? You also shut up ना।" हम कहलियै, "हरे बौआ, कनि सुनि ले हमरो गप ना। माय, तू ही किया मारि करै छेँ? माय, तू ही किया मारि करै छेँ?" कहलक हमर बेटा यौ, आ कनिएके गुलाम केना भेल, कनिएके गुलाम केना भेल हमर माथक मुखेटा यौ? कहलक हमरा एक दिना, आब सुनियौ बेटा की कहै छै मायके, कहलक हमरा एक दिना, "माय, आब हम जाइ छियौ बाहर गै, अपन तू ख्यालके रखिहेँ, ध्यान रखिहेँ अपन तू आहर गै।" हम कहलियै कोनो बात नहि, हम कहलियै कोनो बात नहि, कनिया तऽ रहथुन एतै ने। माय कहै छै कि हम कहलियै कोनो बात नहि, कनिया तऽ रहथुन एतै ने। पुतहु घरसँ दौड़ निकलली, पुतहु घरसँ दौड़ निकलली, कहली कनिया बरे सङ्ग जेतै ने। हम कहलियै बौआ रौ, हम कहलियै बौआ रौ, लऽ चल ने हमरा सङ्गेमे। कनिया कहलक हगै बुढ़िया, कनिया कहलक हगै बुढ़िया, जेबेँ तू सीधा गङ्गेमे। हम चललियौ, कनिया कहै छै, कनिया, आब देखियौ कनिया की कहै छै, हम चललियौ घरवलाके लग, हम चललियौ घरवलाके लऽ कऽ आ देने रह पेटकुनिया गै। बेटा हमर किछु नहि बजलै। आब मायके लाइन छै कि बेटा हमर किछु नहि बजलै, आब देख लेलियै हम दुनिआ गै। बेटा हमर किछु नहि बजलै, आब देख लेलियै हम दुनिआ गै। तऽ हर हर महादेव। ए पसीनो चुबि रहल अइ आ बहुत गर्मी छै। बस पंखो तंखो बन्द केने रहै छी ने कि आवाज नहि घरघराय। तऽ कविता अहाँ सबके जेहन लागल हुए आ ई कविता अगर नीक लागल हुए तऽ लाइक करू। आ अगर हमर चैनलके प्रमोट कऽ दियौ तऽ एहन एहन हम धुआंधार कविता पोस्ट कऽ देबै, बुझलियै? देखियौ, बड़ा सेटअप कऽ कऽ ई सब जरा कऽ एकदम पूरा एकदम सेटअप कऽ कऽ हम सोचलियै वीडियो बनायब, लेकिन सक्सेसफुल नहि भऽ पेलै। हम सीधा बना देलियै। तऽ बढ़िआँ लागल हुए कविता तऽ वीडियोके लाइक करू, हमर चैनलके सब्सक्राइब करू। जय मिथिला, जय मैथिली।